नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम सामने अखन जनकपुर धाम के जल्दो बल्दो इशू अछि जे ई गंगा सागर जे ऐतिहासिक गंगा सागर अछि, सांस्कृतिक धर्म से जोड़ल गेल छै, ओहि गंगा सागर के पुरवारी डील पर जे अखन स्वर्गीय रामनारायण स्मृति भवन बनाबऽ के बात के लऽ कऽ हुनकर शालिक निर्माण होबऽ के लऽ कऽ जे छै से अखन बहुत ज्यादा विवाद अहाँके उत्पन्न भेल अछि। जेना किछु अहाँके पार्टी के लोक सब सेहो ओहिके विरोध कऽ रहल छथिन तऽ किछु स्थानीय सब अहाँके सेहो विरोध कऽ रहल छथिन। तऽ एहि के विषय में जे ई रामनारायण जी के छलखिन, हिनकर योगदान की छलै, आ खास कऽ कऽ जे ई ठाम के जे ताल तलैया पोखरि सबके जे इतिहास से जुड़ल गेल छै तऽ फेर ऐतिहासिक चीज में फेर की अहाँके हस्तक्षेप, तऽ एहि विषय में हमरा सबके आइ अतिथि के रूप में छथि टुडे टॉक में जे अपने सब गोटा के चिर परिचित व्यक्ति छथि, ओना प्रफुल्ल घिमिरे जी जे पत्रकार सेहो छथि, अपना लेख के मार्फत सेहो अहाँके ताल तलैया मठ मंदिर बहुत बात सब अपन जे छै से उजागर करैत रहै छथिन, आ ओना ई नेपाली कांग्रेस के नेता सेहो छथि। तऽ इनका पहिले स्वागत करी तब विशेष बातचीत करू। अपने के स्वागत छै। धन्यवाद चांदनी जी, सर्वगोटा के नमस्कार। ई अखन जे विवाद उत्पन्न भेल छै अपना सबके, खास कऽ कऽ ई जनकपुर धाम के गंगा सागर के पुरवारी डील में लऽ कऽ स्वर्गीय रामनारायण स्मृति भवन के लऽ कऽ ई की छै, किया ओहिठाम स्मृति भवन हुनकर बनऽ पड़लै? सबसे पहिले रामनारायण मिश्र के छथिन पहिले बुझऽ पड़लै। रामनारायण मिश्र एक नेपाल के वीर पुरुष कहो, अथक योद्धा कहो, आध्यात्मिक जगत के माध्यम के रूप में जहिया अपने के राणा शासनकालीन अवस्था में जे क्रूर जे व्यवस्था छली ओहि व्यवस्था के विरोध करऽ के लागी बहुतक लोक के मुँह से बकार नहीं फूटे छली। ओहन त्रासदीपूर्ण अवस्था में उ नेपाल में लोकतंत्र प्राप्त होय कऽ एगो सामाजिक संस्था लोक सेवक संघ गठन केला। लोक सेवक संघ के माध्यम से आके जनता के जागरण करे के अभियान में और जनता के राहत दिए के अभियान में, सर सफाई अभियान हुए, अग्नि पीड़ित सबके मतलब राहत दिए के अभियान हुए, वह प्रार्थना सभा के माध्यम से जनता के अपना अधिकार के लागी जागृत करे, सूचित करे चले वाला महान पुरुष है। ओहन अवस्था में लोकतंत्र के खातिर जब नेपाली कांग्रेस और राष्ट्रीय नेपाली कांग्रेस दू पार्टी जब आके 2005 साल में एकीकरण भेलै, भेला के बाद में 2007 साल में जे सशस्त्र क्रांति भेल, वही क्रांति भेला के बाद आके नेपाली कांग्रेस में लोक सेवक संघ आके विलय कल गेलै और रामनारायण मिश्र नेपाली कांग्रेस के केंद्रीय सदस्य के रूप में स्थापित भेला। और संविधान सभा के निर्वाचन कराव के त्रिभुवन के घोषणा चलिए 7 साल में संविधान सभा को माध्यम बाट देश में शासन मतलब पद्धति चलाउने करके 7 साल में नेपाली कांग्रेस के मांग छली। ओहिमे नहीं करा के जब त्रिभुवन के देहावसान भेल, जब महेंद्र के हाथ में सत्ता गेल, सत्ता गेला के बाद में अपन हाथ में शासन लिए के लागी महेंद्र जे तरीका से प्रपंच रच के आके प्रजातंत्र के जे दिए के अधिकार छली ओकरा समाप्त करे के दिशा में उनका सुनियोजित तरीका से आगाड़ी बढ़ली और नेपाली कांग्रेस के 14 साल में भद्र अवज्ञा आंदोलन जे केलक, ओहि आंदोलन के दबाव में आके संविधान सभा के निर्वाचन महेंद्र नहीं करा के आके संसदीय निर्वाचन जे करेलक, ओहिमे 109 सीट छली, ओहिमे नेपाली कांग्रेस 2/3 74 सीट प्राप्त कऽ के आके नेपाली कांग्रेस सरकार में गेल। 15 साल में निर्वाचन भेला के बाद में 16 साल में जाकर आके बीपी के अध्यक्षता में गठन भेल और रामनारायण मिश्रा उद्योग के वाणिज्य मंत्री उ भेला। जब उद्योग वाणिज्य मंत्री भेला तो उनका वही समय में भूमिका तराई के प्रति व मधेश के प्रति नेपाली कांग्रेस भी बहुत लड़ाई लड़ा। जनकपुर सिगरेट फैक्ट्री रस्सा से समझौता करके स्थापना करे के संदर्भ में, भैरवा में और बीरगंज में चीनी मिल स्थापना करे के संदर्भ में जे ओ निर्णय लेलक अपन कैबिनेट में, मंत्रिमंडल मंडलों में उनका चर्का चर्की भेल। नेपाली कांग्रेस के भीतर में अहाँके काठमांडू में जे महाधिवेशन भेल छलै, ओहि महाधिवेशन में अहाँके उनका पर आक्षेपे लगलै। पहाड़ को बजेट कट्टा करी कि नहीं तबाई खाली तराई मधेश में मात्रै तपाईले ध्यान देनु छै, ओहिमे आक्षेपो उनका लागल छै। तैयो वो आक्षेप लगला के बाद में वो राजीनामा दऽ देलखिन उद्धव मंत्री से। तराई के विकास निर्माण के संदर्भ में हुए व तराई के प्रगति के संदर्भ में हुए, समाज के उत्थान करे के संदर्भ में उनका और लोकतंत्र प्राप्ति के संदर्भ में महत्वपूर्ण योगदान उनका देखल जाए छै। जहाँ तक वाणिज्य संधि, भारत और नेपाल के वाणिज्य संधि जे अभी कर रहल छै, लेकिन वाणिज्य संधि कराबऽ में उनका प्रमुख हाथ उनके छलिए, उनके पाला में 16 साल में केलकै। और विकास निर्माण के बहुत काज सब अहाँके जनकपुर में कमला सिंचाई योजना, एयरपोर्ट एयरपोर्ट बहुत उनका मतलब दबाव विभिन्न मंत्रालय के अंतर्गत में वो प्रारंभ कलथिन। गणेशमान सिंह शिलान्यास कलखिन कमला प्रोजेक्ट के, विमानस्थल के जे करके उनके दबाव पर सारा योजना सब तराई मधेश में नेता सबके हिसाब किताब से आयल गेलै। तो यही लऽ कऽ जब 16-17 साल में जब महेंद्र राजा पूस 1 गते जब शासन अपन बागडोर बेल लेलकै, तो वही समय में अहाँके 8-9 आदमी सुंदर रिजर्व में पकड़ा कर जाए वाला नेता में यो थे। गणेशमान सिंह के धारणा मधेश के प्रति देखा के दृष्टिकोण मजाक करे छलै रामनारायण मिश्रा जी के। कति साथीहरू निरंतर रूपले अहिलेसम्म बस्न सक्छ जेलमा। वो हम रामचंद्र मिश्र एगो किताब निकाले छन् रामनारायण मिश्र के, ओहिमे बढ़िया से ओहिमे उल्लेख कयल, वो हम जे पढ़ली है तो मैं बढ़िया से उनका बारे में व्याख्या कैले और वो सिद्धांत के प्रति और तराई के स्वाभिमान, मधेश के स्वाभिमान व गौरव राखा के खातिर वो अंतिम समय तक अडिग भ कऽ वो अपना लेल नहीं, वो तो चाहती तो मतलब राजा महेंद्र का उनका जेल में रखला के बाद में उनका कैंसर से जब पीड़ित भेला, कैंसर से पीड़ित भेला के बाद में उनका राजा महेंद्र कल की लिखित हिसाब से निवेदन दियो, लिखित हिसाब से निवेदन दिए भने रामनारायण मिश्र जी के छोड़ देते, लेकिन वो नहीं झुकला। बरु कैंसर से ज्यादा यातना होइतो में वो जेल में अंतिम अवस्था तक रहला, लिखित हिसाब से राजा महेंद्र से नहीं झुकला। ओकर बाद में जब ज्यादा बीमारी भेला के बाद में उनके काट मिलिट्री हॉस्पिटल में उनका राखल गेल। जब डॉक्टर राजा महेंद्र के जानकारी देलकै कि अब 1-2 हफ्ता भन्दा बढी बाँच्दै नै हो, तब उनका राजा महेंद्र बिना शर्त उनका रिहाई कैला। रिहाई चला के बाद में वो पटना गेला, पटना गेला के बाद में अहाँके ओहिए मतलब चेक जाँच भेल, ओकर बाद ओहिमे भेलोर गेला, भेलोर गेला के बाद में फिर काशी अयला, काशी अयला के बाद में वही अध्ययन सध्ययन विभिन्न किसिम के 1 बरिस तक मतलब वही रहलक। लास्ट में फिर वो थला पड़ि गेल, थला पड़ला के बाद में अहाँके फिर पटना इलाज करेला अयला के बाद में वो कहलखिन हमरा दाह संस्कार नेपाले में होबऽ के चाही अपन मृत्यु भूमि में। आ ओकर बाद वो एगो दस्तावेज लिख कऽ देलखिन हमरा मरला के बाद में ई आंसू पड़ब कऽ कऽ। ओकर बाद में कुछ दिन के 1-8 दिन के बाद में उनका 2024 साल बैसाख पूस 6 गते उनका देहावसान भेलनि। पटना से उनका सब लायल गेली पिपरा, पिपरा लेला के बाद में चारू बगल के लोग सबके सब कुछ जानकारी भेल, लोग सब जम्मा जुट हुए लागल पिपरा में। नेपाल कांग्रेस के कार्यकर्ता नेता से लगायत सब हजारों हजार आबऽ लागल। ओकर बाद वही से पिपरे से लाश उनका अपन पैतृक जगह गंगा सागर के पूर्वारी डीर पर जे उनका पैतृक जे जगह छलिए वही जगह पे लाखों के भीड़ में वो सब लऽ कऽ पैदल यात्रा करैत जानकी मंदिर आयल गेलिए। जानकी मंदिर में ऊपर अंचलाधीश सब अपन छलिए, ऊपर से सुनै छलिए। ओहि बेर यदि दमन करऽ चाहती तऽ हजारों आदमी के वही मतलब बर्बर दमन भऽ सकै छलिए। पंचायती व्यवस्था के विरुद्ध में नारा लगै छलिए, रामनारायण मिश्रा जिंदाबाद कऽ कऽ अहाँके नारा लगै छलिए। ओते जनसंख्या छलै कि प्रशासनों के हाथ में नियंत्रण से बाहर छलै, ओ सब कतहु नहि कर सकल कि। और शान से अहाँके 4 तारे झंडा फड़फड़ाइ अहाँके गंगा सागर के पूर्वरिया डील में उनका दाह संस्कार कयल गेलै। वही दाह संस्कार कैले के बाद में वही समय में वही प्रण लेल गेलिए कि राम नारायण मिश्रा के यही स्मारक बनते कह के वही समय में आके मके प्रण लेल गेलिए। पंचायती व्यवस्था के उतार चढ़ाव विभिन्न घटनाक्रम से लगा आ प्रत्येक साल वही रामनारायण मिश्रा के तो कार्यक्रम होते छलिए, वो बहुत दादा के दाह संस्कार छलिए, हमरो बाबू मथुरा प्रसाद के वही दाह संस्कार भेल। तो कहे के तात्पर्य की छै कि यही में जे पुरखौली जे संपत्ति छलिए वह कालांतर में आकर पंचायती व्यवस्था के उतार चढ़ाव काल रात्रि के समय और अभी के जो 46 के बाद के विभिन्न राजनीतिक घटनाक्रम उतार द्वंद्व के कारण जे रामनारायण मिश्रा के जे वही जते जल्दी होबऽ के चाही नहीं हो सकले है। गिरिजा प्रसाद कोइराला प्रधानमंत्री वही कि ना साल के निर्माण करके रामनारायण मिश्रा स्मारक समिति के 10 लाख रुपया प्रदानो कैले छलिए, वो समय में कैले छलिए, कते अगाडि बढ़ रही। और रह गेलिए गंगा सागर के जे क्षेत्रफल, अब गंगा सागर के जे चौहत्ती, गंगा सागर के चौहत्ती देखल जाए पोखरी हो छे गोलक टाइप के, ओहि में आके देखब आके पूर्वरिया और दक्षिणवरिया कोनटा पर देखब जाइन क आके ओकर जे जगह जमीन छे वो पनियाऊ जब तक में राम जे पुरखौली जमीन छे ओकरा भटका द टेर टार क के आके मतलब अगाड़ी तक ल जाकर जाइन के वो जमीन के समाप्त करे के उद्देश्य से पोखरी में ल जाए के उद्देश्य ओकरा आके छटपट क के कोनिया क के आके एना छटपट क के आके मतलब होइए घाट साट निर्माण संबंधित निकाय सब विभिन्न इंटरेस्ट के आधार पर कैल गेलै। ओहि समय में विवाद किस रोक लगायल गेलै कि नहीं भेलै? ओहिठाम जखन पोखरि के तोड़ल गेल छलै, उत्खनन भेल छलै ओहि समय में, जखन हुनकर जमीन रहे तो ओहि समय में ई बात किया नहीं उठलै? नहीं, वो उठली है, लेकिन कहल गेलिए जे बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद से वही घाट निर्माण के बात छलिए। तो बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास के कहल गेलै कि जे जमीन थे जमीन के छुटिया के अहाँ के गंगा सागर के जे चौहद्दी है, जे क्षेत्रफल, वही क्षेत्रफल के आधार पर अहाँ कायम को कपड़न ले जाओ। लेकिन वो सब जे जत्ता जत्ता जेहन जेहन चलिए नागबेली आकार से कोनो सौंदर्यकरण के हिसाब से घाट निर्माण नहीं भेल छै, कोनो अगाड़ी अब अहाँ के कोनो पछाड़ी अब जत्ता जत्ता पनुआ पानी के सतह जे तरीका से ते तरीका से अहाँ के मतलब निर्माण करे के काज में निर्माण कर देलक, अपन समाप्त कर देलक। लेकिन जे घाट के निर्माण करे के जे चौहद्दी के हिसाब से पोखरी के जे नक्शांकन होइ छै, पोखरी के जे गोलाहट होइ छै, जे गोलपन होइ छै, साइड में जे छूटे छै, पोखरी के तर के तरीका होइ छै, तो कोनो चीज नहीं कह के अहाँ के मतलब अपन कैल की है, विरोध जनावे वाला विरोध जनल की है, कहे वाला लोग कहल की है। लेकिन वही समय में जते होबऽ के चाही से नहीं कैल की। तथापि जे भऽ गेली भऽ गेली, मानि जे भऽ गेली तो ओकरा सौंदर्यता के जे अहाँ के रामनारायण मिश्र के जे योगदान और जे अथी छै, और कोनो पोखरी के सार्वजनिक डील वा पोखरी के कोनो गुरु संपत्ति हस्तक्षेप कऽ के तऽ नहीं बनि रहल छै। जब की पोखरी के जमीन लोग हस्तक्षेप कैले छै, बिल्डिंग सब बनैले छै, पोखरी के डील कैप्चर कैले छै, यदि मान लो केकरो यदि वही छै पहले से छै, अब ओकरा नहीं छुटिया के अहाँ मतलब जबरदस्ती वही कोनो किस्म के विवाद राजनीतिक स्टंट के लागे स्टंट करब तो से मतलब जनकपुर के लागे नहीं बढ़िया बात नहीं छै। से हुनकर वह छलखिन विरोध के ने जे जब के सिगरेट चुरोट कारखाना जे रहे दोसर विराट नगर बनावाला रहे कि अनाथा में, तो जनकपुर धाम में हुनकर जे छै से बनेबाक मतलब आराम लेलखिन, एहिठाम ओ बनाओल गेलै जहिठाम एकटा किछु कॉन्सेप्टे के साथ जहिठाम आदमी सब रोजगारी पेतै। लेकिन आइ ओ जचो काली जखन अहाँके पूर्ण रूपसँ जखन जे चुरोट कारखाना बन्द भऽ चुकल छै तऽ ओहि पर के किया नहि पहल कर सकल? कियाक तऽ हुनकर इच्छा छलनि, हुनकर इच्छासँ ई चीज हुनका जीवंत कालमे बनल छलै, तऽ ओहि चीजके संरक्षण नहि भेलै। ओहिठाम हुनकर जे छै से शालिक बनाओल गेल छै, ओहि चीजके संरक्षण नहि कऽ कऽ अखन फेरसँ सरिया कऽ शालिक निर्माण किया? एगो बात की होइ छै कि सिगरेट फैक्ट्री के जहाँ तक सवाल छै वो तो अहाँके बिक्री में चलि जेतै। अहाँके काठमांडू के बानेश्वर के जे बिल्डिंग छलिए, करोड़ों के बिल्डिंग अहाँके मधेशवादी दल के नेता के मंत्री भेल बेर में डिसीजन कऽ के बानेश्वर के कम दाम पर अहाँके बेचल गेलै सिगरेट फैक्ट्रीके, जगह जगह पर बेचल गेलियै। ओहि समयमे जनकपुरो सिगरेट फैक्ट्री बेचऽके अभियानमे नेपाल सरकार लागि गेल छै। ओकरा तऽ धन्यवाद दिअ पड़तै कि के नेता विमल जी के, जे कि कमतीमे उद्योग वाणिज्य मंत्रालय से निर्णय कऽ कऽ, कैबिनेट से डिसीजन कऽ कऽ आगामी मधेश प्रदेश व संहितामे जे जते ओहिमे सुलभ आ सरल ढंग से कमतीमे सरकार जनकपुरमे रहे, राजधानी जनकपुरमे रहे, मिथिला के राजधानी के रूप में जे जनकपुर धाम थे पौराणिक हिसाब किताब से, आधुनिको काल में राजनीतिको हिसाब किताब से नेपाल के संदर्भ में राजधानी के रूप में जनकपुर धामे रहे। सोच से अहाँके जे सिगरेट फैक्ट्री पूर्वाधार के लागी संहिता के लागी जे राखल गेली है, ओहिमे ओकरा ओहि रूप से लिए पड़तै। और ओकरा जे अभी बिक्री भेल रहते, अभी कोनो व्यक्ति वा कोनो पूंजीपति आइ वो मतलब जगह जमीन टुकड़ी टुकड़ी करके बेच देले रहते, आ तऽ बहुत एहन किस्म के जगह सब छै। तऽ यही लऽ ई एगो धरोहर सिगरेट फैक्ट्री 34-35 बीघा के प्लॉट छै कमती में, प्रदेशो सरकार के नाम में कमती में जनकपुर में एगो धरोहर के रूप में जीवंत कमती में रह गेल छै एगो दाग। दोसर बात दोसर की छलै कि एकरा चलाबऽ के लेल बहुत किस्म के सरकारों से प्रयास नहीं भेल से बात नहीं, कोशिश कयल गेलियै। हमर सुन के उद्योग मंत्री छलाह नवीन राज जोशी, उनको सब जे बातचीत करै कहीं फंस सकै छै तऽ कयल जाय। लेकिन रशियन मशीन बहुत पुराना जमाना के मशीन, एकर पार्ट पुर्जा अहाँके अभी के समय में मिलऽ के अवस्था नहीं, बनाबऽ के लागि कलकत्ता से बनाबे के बहुत किस्म के समस्या सब देख कऽ ई नहीं बनबी। अब विरोध के लागि लोग विरोध करना वा राजनीतिक स्टैंड लेना ही अलग बात है, लेकिन आके तो सिगरेट फैक्ट्री के जे छै धरोहर तऽ कमती में जिंदा जीवत छै। बाद में प्रदेश सरकार वही से हस्तांतरण भऽ के दोसरो जगह जा सकै छै, कमती में तऽ सुरक्षित तऽ अभी तऽ छै। आदमी कतौ ने कतौ जाकऽ असंतुष्ट भऽ चुकल छै। एहिठाम के स्थानीय कही एहि दुआरे असंतुष्ट भऽ सकै, जेना हरेक जगह पर अखन देख रहल छी कि भवन बनै छै। जेना एकटा उदाहरण के लेल किछु साल पहिने ई अहाँके जे यात्री निवास जाहिमे एकटा धर्मशाला छलै, आ ओहिठाम एकटा आश्वासन देल गेलै जे सब गोटा के जे ई धर्मशाला काल्हि अहाँके नीक जकाँ बनाओल जेतै, एहिमे पर्यटक सब अहाँके एतै रहतै। लेकिन अखन ओ अहाँके एहन भऽ चुकल छै, एहिमे VIP आदमी मात्र जा सकैए, भोजन मात्र कऽ सकैए, मतलब स्टार एकटा होटल अहाँके भऽ चुकल छै। तऽ केना आदमी विश्वास करतै जे काल्हिके डेटमे एहिठाम भवन फेरसँ निर्माण हेतै आ ओहिठाम ओहि भवनमे जे छै से एहिठामके स्थानीय बासिन्दाके किछु ओहिमे सुलभ हेतै, किछु ओहिठाम हुनका सबके जे छै से किछु नीक हेतै, आब विश्वास नहि रहि चुकल छै। नहि, जे बात उत्थान करी बात मतलब अहाँके एहिमे हम समर्थन करै छी, ओकर हम विरोधो कैले छलियै सभाबाद। ओहिमे तिरुपति ट्रस्ट से ओ समझौता कऽ कऽ मटियानी के जगह जमीनमे समझौता कऽ कऽ ओहिमे महेन्द्र नारायण गिरी जी जब छलाह तऽ उनके अथी पर अहाँके ओ यात्री निवास बनायल गेल छलै। संत महंत बाँकी तिरुपति के जे अतै बैठक के लागि सेवा सुविधा और शुद्ध शाकाहारी के रूप में ओकरा संचालन कयल जाय अवधारणा आ जाय। आ संत नेता को गांधीवादी नेता महेन्द्र नारायण जी के अवधारणा छलै, वही अनुसार तिरुपति ट्रस्ट बनायल गेलै। लेकिन बाद में ओकरा जे बृहत्तर के जे नेतृत्वकर्ता सब जे अयला, लेकिन बृहत्तर के जे उद्देश्य छै, बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद के जे उद्देश्य छै, जे मूल्य मान्यता छै, जे ओकर मतलब उद्देश्य के खातिर जे बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद निर्माण भेल, वही उद्देश्य से ठीक विपरीत ओकर नेतृत्व करऽ वाला विभिन्न राजनीतिक दल के विभिन्न आस्था के लोक आयल लोक सब ओकर सबके विजन के कमी के कारण और जे बृहत्तर के जे एन छै, बृहत्तर विकास परिषद के जे कार्यपत्र छै, जे उद्देश्य के विपरीत जे समझौता कऽ कऽ अहाँके जे बेनिफिट के हिसाब किताब से जे कयल गेल छै ओ सरासर गलत छै। ओ चीज नहि होबऽ के चाही। आओर ओहिमे जे देल गेल छलियै तऽ ओकरा कम्तीमे बहुते जगह सब छलियै, कम्तीमे जे उद्देश्यके लागि जे ट्रस्ट अहाँके समझौता कऽ के देलकी है, ओकरा वही उद्देश्य से ओकरा संचालन वा व्यवस्थापन होबऽके चाही। तऽ ओहिमे हमहूँ व्यक्तिगत ओहि सम्बन्धी आवाज नहि उठेली, से आवाज नहि, आवाज उठेलहुँ कि ई चीज सब गलत प्रयास शुरुआत भऽ रहल छै। तथापि आब ओकरा करेक्शन भऽ सकै छै, तऽ करेक्शन तऽ नेपाली सरकार करत करेक्शन, वा बृहत्तरके जे बृहत्तर विकास परिषदके जे एहन कानून छै ओहि हिसाबसँ मतलब ओकरा करेक्शन होतै। तथापि ओहिपर बहस चलि रहल छै, ओकरा मुद्दो मुकदमा कऽ रहल छै। आब देखियौ, आब सम्बन्धित निकाय सब ओकरा की छिनोफानो करतै ओ दिस। नहि, हुनका एकटा ई चीज हमरा सबके जेना जानकारी कनिक अनुसार, जेना अपने सब बात सब प्रष्टे भऽ चुकल कि स्वर्गीय रामायण मिश्रजी एकटा एकदम प्रतिष्ठित, हुनकर बहुत ज्यादा योगदान जखन प्रजातंत्र लाबक लेल बहुत सब विशेष हुनकर योगदान छलनि। लेकिन हुनका नामसँ अगर ई भवन नहि निर्माण भेला, कियाक तऽ बहुत ज्यादा देखबै अपने ने अखन तऽ खास कऽ कऽ ई जनकपुर धाम हो या कही तऽ मधेश प्रदेश सबसँ विशेष अगर देखल जाय तऽ भवने निर्माण भेल छै, धर्मशाले सब बनल छै। तऽ ई चीज नहि भऽ कऽ एक छोटा फैक्ट्रिये अगर खुलि जैतै हुनका नामसँ तऽ बहुत ज्यादा मतलब नीक रहितै। एकटा भवन सा आदमी के शालिक। अब पंचायती व्यवस्था में उनका देहावासन भेल बेर में लाखों जनता के बीच में प्रण कयल गेल जगह छै। आइ के भी बात आइ उठेल की भवन के से बात नहीं है। पहले बुझऽ पड़ते, जै बेर लोक अभी बजै है ना, जै बेर लोक के बाजऽ के अवस्था नहीं छलिए, वही बेर में बाजऽ वाला रामनारायण मिश्रा छलिए। जब वही समय में जे अधिकार, जे चेतना, जे जागरण, जे सहयोग तराईवासी के जे गौरव के रूप में जे उत्थान कलके, राष्ट्रीय पहचान जे देलके जे नेता सब, ओहि नेता सबके बारे में वा विरुद्ध में राजनीतिक स्टंट के हिसाब किताब से कोनो चीज के गलत तरीका से परिभाषित करना ये गलत बात है। पहले जनकपुर के संदर्भ में, जनकपुर धाम के इतिहास के संदर्भ में पहले नया जनरेशन कभी तो कुछ बुझले नहीं। अहाँ सबके नहीं बुझल होते जे अपने जनकपुर के पोखरी सब छै। जे पोखरि के अहाँ सब अपने के देखे छी बहुत बात उठबै छै। हम तऽ सबसे पहिने ई बुझऽ चाहब जे ई गंगा सागर, ई गंगे सागर के अखन लऽ कऽ कहै छै लोक ऐतिहासिक सांस्कृतिक आ चाहे कहै छै सबसँ जे सरोवर मध्य एकटा लोक मानै छै, एते मात्र बुझै छै। तऽ ई विशेष पोखरि के बारे में अपने लिखी छै, अखनी एहि पर लोक कथी लए जोड़ि रहल छै कि धार्मिक सांस्कृतिक ठाउँ में ई चीज नहीं होबऽ के चाही। तऽ की छै ओहि के हम चाहब अपने के। तऽ अहाँ पोखरी के संदर्भ में जब बात उठेली तऽ लोक के बुझऽ की पड़तै, जन्म से लऽ कऽ मरण तक अहाँ के कल्चर में अहाँ के पोखरी के अति आवश्यक छै। जन्म से लऽ कऽ मृत्यु घाट में जब जाइ छी, दाह संस्कार जे के कऽ कऽ अबै छी, अस्तु ढारऽ से लऽ कऽ अहाँ के काज क्रिया 12 दिन 13 दिन के जे क्रियाकर्म करै छी, नया घरवास करै छी, मटकोर करै छी, बियाह शादी करै छी, उपनयन करै छी, घर के शुद्ध रखै छी, हरेक चीज में पोखरी के ओनाहिते छै। अहाँ के जते पर्व है ओइला, चाहे जितिया कहू कथी कहू, सब पर्व में अहाँ के पोखरी के अति आवश्यक छै। जब पोखरी के अति आवश्यक छै, पोखरी के यदि दिल कैप्चर करना है, पोखरी में गंदा करना है, अहाँ के शास्त्रीय हिसाब से लिखल गेल छै, ओकरा ये जन्म में तऽ जन्म में ओकर घर परिवार के कोनो न कोनो आदमी के दीर्घकालीन बीमारी पकड़ लेते, से शास्त्रीय छै। और लिखल गेल छै कि ओकर वंश के मतलब अहाँ के मतलब विनाश हुए के शास्त्रीय रूप में लिखल छै। एते बुझलो के बावजूद में सबे पोखरी के ओतबे महत्व छै। जनकपुर धाम में रहल जे पोखरी सब जे छै ओकर ओतबे धार्मिक रूप से सांस्कृतिक रूप से महत्व छै। पोखरी में जते मछली छै सच्चिदानंद स्वरूप में भगवान सब विचलन करैत रहे छै, शास्त्रीय रूप में बाजल गेल छै। हम नहीं बाजै, मिथिला महात्मा में ई सब उल्लेख भेल चीज सब छै। अहाँ के जते मछली छै, लेकिन ये बाबाजी सब ठेका लगबै, बूटी ठेका लगबै, क्लब सब कैप्चर कऽ के पोखरी पर कैप्चर कैले अब बिल्डिंग अहाँ के तोड़ि कऽ अहाँ के मतलब क्लब सब बनि गेल अब, जकरा जे मन भेल, जेकर 10 गो जमात अब अहाँ जे कऽ लियौ। जनकपुर में 10 गोटा हल्ला करऽ वाला छै, एकर जे अस्तित्व छै, एकर पुरान पहचान की छै, एकर पुरान तरीका की छै, ओहि संदर्भ में अहाँ जे मन भेल से कऽ लियौ। अहाँ के गोपाल धर्मशाला के पदरा में शिवलिंग घाटी में बना देली, वही अब आदमी सब तो स्नान करे के छै कि अहाँ बीच में टेरसा देली, कमीशन खाए के लिए बजट सब फैलबै छी। यही लऽ कऽ की छै कि ये विकृति विसंगति ज्यादा छै। अहाँ जे करबै नष्ट कऽ कऽ ओ बहुत सुन्दर छै। लेकिन जे पंचायती व्यवस्था में जेकर निजी जमीन छै, जे ओकरा पोखरी के आवत जावत करे के संस्कृति धरोहर के बचाव के हिसाब किताब से यदि पिलर सिस्टम से ऊपर उठे बा, रामनारायण मिश्रा जी के नीचा के समाधि हट जते, ऊपरे समाधि यदि मान लो रखते, स्पेस पूरा स्पेस होते, साइड में आके पिलर के हिसाब से ऊपर जते, देखब में निक लग। आज देखियो तो पोखरी सब पात प्राशन दीर्घिका सर जाके देखियो तो नगर पालिका के दीर्घिका सर आँख पोखरी सबके जते गोरधई पोखरी जाके पिरारी चौक में जगू तो पाप मोचनी सर, पुरंदर सर के जाके देखो तो चारू बगल यही लग जे अवस्था कथी ला है कि वही में जेकरा इंटरेस्ट फुलफिल हुए छे वो कैप्चर कर ले, एगो जमात तैयारी करू कैप्चर करू। यही समस्या है। पोखरी का ठेका लगा ली, आमदनी होते, क्लब के संचालन करू। एक कोनो भी दल के साथे पार्टी सब छै, जेठन के नेता सब छै, एठन के जे कही तो मठ मंदिर के मठाधीश सब छै, एके विनाश क देलखिन। यही में देखियो अब यही सबसे बड़का बात छै कि अहाँ के तीन गो स्वामित्व में एगो पोखरी सब छै, धार्मिक पोखरी सब। एगो अहाँ के गुठी संस्थान के अंतर्गत में पोखरी छै, एगो नगर पालिका के अंतर्गत में पोखरी छै, एगो जानकी मंदिर के अंतर्गत में पोखरी छै, और निजी गुठी सब जे है, निजी मठ मंदिर सब छै, ओकरो अंतर्गत में पोखरी सब छै। अब पोखरी के इंटरेस्ट ये सब अहाँ के मतलब अभी के 46 साल के बाद में, पहले तो अहाँ के परिक्रमा सड़क भीतर में अहाँ के कोनो भी पोखरी में, धार्मिक पोखरी में अहाँ के अथी माछा मारनाइ, पशु पंछी के मारनाइ, अहाँ के दंड जरिमाना पूरा टैक्स छलियै। लेकिन बाद में कालांतर में जे अराजकता जे छाइत गेलियै क्षेत्र, तो ओहिमे धीरे धीरे अहाँ के की भेल, पोखरी में माछा पालन के लागी शुरू कर देलक, मंदिरो सब लगा देलक, आ ओकरा सबके तो पैसा चाहिए और मछली बेच के उजा, जबकि शास्त्रीय हिसाब से लिखे छै कि पोखरी सब में जते भी मछली सब छै वो मतलब वैकुंठ धाम के भगवान सब छै। या जते मतलब अथी चाड पर्व होइ छै, ओहि चाड पर्व में अहाँ के संपूर्ण भगवान ई मिथिला धरती में विचरण करैत रहै छै। पोखरी में, फुलवारी में, वन में, बगीचा में, वो सब एहि धरती में बैठक चाही छै। अहाँ के जे होइ छै अन्नकूट के जे होइ छै, तो स्वर्ग से भगवान सब कहाँ अन्नकूट में यही के मिथिला के जे स्वाद जे छै भोजन, वही से तृप्त हुअला यही मिथिला क्षेत्र में यही नगरी पर अबै छै। ई शास्त्रीय मान्यता सब छै, ये हमर कहल नहीं, हम जे पढ़लिए देखलिए वही हिसाब से कर। तो जब एकर एते महत्व छै, ई संसार के सबसे उत्कृष्ट भूमि छै, संसार के बहुत पवित्र भूमि छै, तपोभूमि छै, यही पैसा फेकायल छै, बीच के कला छै। एगो देखलिए हम इंडिया में गेली सब एगो कुटी छलिए, ओमे फलना ऋषि को आश्रम क के ओए बोर्ड टांग देलकी, बड़का गेट टांग देलकी, हई कथू नहीं 4 कट्ठा में, आ लोग गाड़ी के गाड़ी लागल हवा, अहाँ के मतलब ये है पूरा बाजार लागल हवा, बिक्री भऽ रहल छै, सारा चीज भऽ रहल छै। जब हमर सुन के 1 अरब 50 करोड़ से ज्यादा सनातन हिंदू धर्मावलंबी सबके ये मिथिला के धरोहर जगत जननी जानकी जी के नगरी, यही संदर्भ के जे पौराणिक जे पोखरी सब छै वा मठ मंदिर छै सब छै, एकर यो चलाओ सर्वदलीय एगो बैठक कयल जाय, एक नागरिक समाज बैठ के टोटल पोखरी के उत्थान कयल जाय, जे लोप भऽ गेलै ओकरा उत्खनन कयल जाय। 45-47 गो मठ मंदिर ध्वस्त भऽ गेल छै, मूर्ति सब बेपत्ता भऽ गेल छै, जेना मतलब ओहि मठ मंदिर सबके जतऽ बिल्डिंग बनि गेल छै ओकर सब नापी नक्शा में छै, ओकरा तोड़ि कऽ ओकरा मठ मंदिर स्थापित कयल जाय। 143, 44, 45 गो इनार सब छै, सब व्यक्तिगत छूट जमीन नाम कऽ के अहाँके नम्बरी करा लेले छै, ओ सब नक्शा में छै। ओ नक्शा निकालि के सर्वदलीय एगो समाज के जगह बृहत्तर हित चाहे वाला राजनीतिक दल के लोक छै, यदि राजनीतिक संकीर्णता से ऊपर उठल छै तऽ जनकपुर के सौंदर्य उत्कृष्ट बनावे के खातिर एगो मास्टर प्लान बना के जते जनकपुर में लोप भेल पोखरी सब छै, 12-15 गो लोप भऽ गेल छै, 10-12 गो लोपन उन्मुख में छै, बलदेव सर छै, अमृत सर छै, पसंदी सर छै, सब लोप भेल पोखरी सब छै, ओकरा उत्खनन कयल जाय, ओहिके बिल्डिंग तोड़ल जाय। यही संदर्भ में केओ बाजत नहीं, यही संदर्भ में केओ आवाज उठायत नहीं। मंदिर जे टूटि गेल ओकर संबंधी बोलते ये बाबा हरेक चीज में राजनीति कैला से होते। अहाँ के पहले ओकर हिस्ट्री ओकर इतिहास सारा चीज बुझियो करियो ओकरा। यही से ओहि पोखरी के यदि कोनो घाटा यदि ओहन किस्म के भऽ रहल छै, ओकर सौंदर्यता में, ओकर संस्कृति में, ओकर धार्मिक महत्व में कोनो आँच आबि रहल तऽ एगो प्रश्न के बातो है। आ सारा पोखरी के ध्वस्त कर देली, ओकर जेकर पूर्वज के जे पोखरी के डील छै, सारा चीज छै पोखरी के डील से ऊपर से लाल बुर्जा। पानी के मछली के कटला से अहाँ के ओकर जमीन काटि देले छै, अहाँ ओहि तरीका से घाट निर्माण कऽ देले छै। एकरा तऽ कमती में एगो बहस कऽ के यही संबंधी में जनकपुर के संदर्भ में जे लोकतंत्र के खातिर, जे प्रजातंत्र के खातिर, जे तराई मधेश के गौरव बढ़ावे के खातिर, जे अपन अवस्था में लड़ाई लड़ली है, राजीनामा देलकी, जे गौरव बढ़ेलकी, अहाँ के ओ स्वाभिमान कायम रखलकी है। वहु समय में अहाँ के मतलब जे अवस्था छलिए नेपाल के, तरी फीलिंग के अवस्था में जे मतलब तराई मधेश के एगो प्रतिनिधित्व कऽ के जे मतलब एगो शान रखला, जे जेल में पूरा कैंसर से पीड़ित भऽ गेल, ये संदर्भ में सबके वे से ऊपर उठ कर राजनीति का आस्था व संकीर्ण विचार से ऊपर उठ कर कमती में वही चीज से ओहन किस्म के हम जे देखलहुँ ओहिमे कोनो धार्मिक सांस्कृतिक हिसाब से कोनो हिसाब से वही अहाँ के प्रभाव नहीं पड़े। प्रभाव के पड़े छै कि बाकी जते पोखरी सब छै, मठ मंदिर छै, फुलबारी छै, वन बगीचा सब छै, अहाँ ओकरा खोजबे नहीं करी। साधु गाछी खोजू, जानकी फुलबारी खोजू, अहाँ खोजू, अहाँ के मतलब सीता फुलबारी खोजू, हनुमान बाग खोजू, बादर गाछी सबसे ओकरा सबके खोजू, भगवान के नाम में जे फुलबारी वन बगीचा छै, गुठी के एन में छै, गुठी के एन में छै लिखल फूल फुलबारी वन बगीचा इनार पाटी पौआ धर्मशाला कुलो मसान रैतान नमरी भएपछि स्वतः बदर हुने जग्गा गुठी के एन में सब ओकरा पकड़ के उची सब करियो, से सब ओहि सम्बन्धी के कर के टूक जे होबक चाही चासो नहीं छै। आ राजनीतिक हिसाब से रामनारायण मिश्रा के वजह सब विरोध करते विरोध करबे। वही पदरा में गंगा सागर में आके वही अथी घाट है जे आके दक्षिण बरिया साइड पर वो सब स्नान घाट है, वही सब के ला के पैर गंगा सागर में राखल जाए, वही घाट के ऊपर बिल्डिंग बन गई है। क्यों बाजा के बदलती है को बाजी अपने सब क्या ना बदलिया बदलिया हमर सुन के बात संबंधित निकाय में तो हम सुन नहीं छे, हम सुन तो कहबे कर दबाव दे एकेटा तो पात्र तो प्रफुल्ल घिमिरे तो नहीं है जनकपुर में, जनकपुर में लिखे छे पापा देखे छी पत्रकार से अपने ऐसा कल लिखैत रहे छे से ओ कति प्रभाव पारे से नहीं तो अगर अपने पोखर के बारे में, ठन के मठमथी के बारे में, सांस्कृतिक सब के बारे में झलकाबऽ के प्रयास करैत रहे छी। झलकाबऽ के प्रयास एगो हम की करे से कर रहल छी कि ओहि कमती में लोग के नया जनरेशन के बहुत चीज जनकपुर के संदर्भ में, जनकपुर के पौराणिकता के संदर्भ में व जनकपुर के मठ मंदिर पोखरी के संदर्भ में नहीं से यदि हमरा तो कुछ कुछ खोजला से यदि कुछ ओन किस्म के मिल जाए तो एक जानकारी कराबी कि काल्हि खिना कमजे में हम सुन के जनकपुर में एहन किस्म के धरोहर सब चलिए, एकर ई महत्व चलिए धार्मिक हिसाब किताब से व शास्त्रीय हिसाब किताब से ई महत्व सब चलिए। हमरा सुन के जे संरक्षण संवर्धन का काम सुन के पुस्ता जे आबे वाला पुस्ता के हस्तांतरण कर के चाहिए। काल्हि खिना उ नया जनरेशन हमारा सुन पर दोष नहीं दी, उ जन जागरण और जागृत कर के हिसाब किताब से ओहिमे तनी हम मेहनत करी। कमती में जनकपुर एगो जना मतलब शास्त्रीय हिसाब से पढ़ी तनी हमरो गचगचेला कि जब देख लिया आके जब सीता जी के जब जन्म धरती की खोजल गेली है, जब कि रामचंद्र जी मनुष्य के गर्भ से जन्म लेलती है अयोध्या में, तो सीता जी महामाया लक्ष्मी, महामाया लक्ष्मी के अवतरण कर के लेल मनुष्य के गर्भ में संभव नहीं छलै। वही लाकर धरती माता के भूमि जे खोजल गेलै तो मिथिला क्षेत्र के पावन धरती के खोजल गेलै, उत्कृष्ट तपोभूमि के रूप में एकरा देखल गेलै। गंगा से लऽ के हिमालय के पेट तक, कोसी से लऽ के गंडक तक के क्षेत्र, वही खोज के आधार पर संपूर्ण वैकुंठ धाम मिथिला क्षेत्र में अवतरित भेल। उनका उत्पत्ति होए से पहले जते होए के देवी देवता विभिन्न रूप लऽ के मिथिला क्षेत्र में कानून हमसुन जे पढ़ली है ओहिमे उत्पन्न भेल। उत्पन्न भेला के बाद में जब ना सीता जब यही के धरती से जे अवतरित भेली ना, तो एहन पवित्र धरती के लोक चंदन लोप तो वही धरती में हमसुन जन्मल छी आ ई धरती के दुर्दशा भऽ रहल छै। अब यही जे चीज के संरक्षण संवर्धन जोन तरीका से करऽ के चाहे से नहीं भऽ रहल छै। तकलीफ के बात छै, बहुत तकलीफ के बात छै। हमर नानी अबै छलियै धरान से जनकपुर में दर्शन करै छलियै तऽ परिक्रमा जे होइ छलै तऽ लोक के चलै छथि, तऽ परिक्रमा सड़क पूरा बालू बालू रहै छै। तो नानी जोड़ी अबै छै गंगा सागर में डोला के, डोला के पहले दर्शन करे ला, गंगा सागर में स्नान करे ला, कदम चौक में कदम पे गाछी छलियै। आ पहले तो माटी वाला छलै, पेड़ का माटी, आ दुनू परिक्रमा सड़क के बगल में बड़का बड़का गाछी सब, आम के गाछी, विभिन्न गाछी सब छलियै परिक्रमा सड़क में दुनू बगल। हम सुन जाइ छलियै नानी, तऽ हम सुन धियापुतामे बालू उड़बै छलियै, उड़े उड़े कऽ के घुमलियै अपन नानी से। बादमे पुछलियै कि कथी लए घुमै छी? तऽ नानी कहलकै कि यो धरतीमे जे तू दिशा पिसाब खकार जे करै छी, जे तू बदमाशी जे करै छी, ई तऽ माता जगत जननी जन्मल ई धरती, बहुत पवित्र धरती। ओकर प्रायश्चित के रूपमे घूमऽ पड़ी। जनकपुरवासी के कमदीमे सालमे एक बेर अन्तर सकै छी तऽ 15 दिनके परिक्रमा घूमऽ के घुमछन् मान्छेहरू, होइन भने त एक दिन पूरा बाल बच्चा सहित घुम्नु पर्छ। त्यो प्रायश्चित हो। जति धरतीमा तिमीले फोहोर गरेका छौ त्यसको प्रायश्चित स्वरूप हो र अर्को कुरो पुण्य पाइन्छ क हाम्रा बा। और धरान जाइत किन हमरा कहै छै जे बारीमे से माटो खनेर ल्याएको थियो क, त हम एक बित्ता खैन का माटी निकाल के जब उनका दै छली त हम कहै छली जे के गर्नु छ यो माटो, यो जगत जननी जानकी को म टीका लगाउँछु। अब मानिलु हमर घरेमे नानी माटी लऽ के जाइ छली टीका लगाबऽला, मानिलु कते महत्व छलै हमर अपन घर के एगो। त बाहर के लोग के यह जनकपुर के धरती के प्रति व जनकपुर के नगरी के प्रति एकदम असाध्य माया छै, प्रेम छै, मोह छै। जेना अब अपना सब कार्यक्रम के एकदम अंत अंत में चलि रहल छै। एकटा चीज अपने सँ एकटा इहो चीज छै जेना कि वास्तवमे जे अपने सँ जनु रामनारायण जी के एतेक बहुत बड़का एकटा योगदान छल न, तहिना एकटा नेपाली कांग्रेस के कही त योद्धा नेता जे ओहो एकटा कही हुनकर एहन जिंदगी जे अपन जिंदगी ओ जीबे नहीं सकलखिन। कहे जे जिंदगी जतऽ से शुरू होइ छै ओतऽ जाकऽ अन्त्य भऽ चुकलै। कहलिए जे जिनका रहै छै तऽ कहै छी राम के बहुत ज्यादा मतलब अथी रहै छै, या कहै छी ने जे सत्य के आगा चलऽवला केओ नहि रहै छै, झूठ के बहुत बड़का एकटा झुंड रहै छै। तऽ हरेक किस्म एकटा चीज की देखल गेलै अपने के, जाहि प्रकार जे स्वर्गीय दुर्गानंद झा जी ओहो एकटा अपने सबके कही जे प्रजातंत्र लाबक लेल हुनको बहुत बड़का एकटा योगदान छनि। नेपाली कांग्रेस के नेता सेहो छलथि। हुनकर जे शालिक बनलनि ओहो जनकपुर से बहुत दूर जाके एकटा जे छै से बनाओल गेलै। हुनका एहि जनकपुर में की ठाउँ नहीं रहे, हुनका लेल जगह नहीं रहे कि अथवा हुनका लेल आवाज उठावला व्यक्ति नहीं रहे। देखियो जनकपुर बड़ी विचित्र के जगह है कि ये के लोग के सोच जे देखे छी कुछ व्यक्ति सबके तब नहीं कह सके छी, कुछ व्यक्ति के सोच के जे दिवालियापन है ना, कौन सेंस से कौन उद्देश्य से विरोध करे छे तो हर एक चीज में। दुर्गानंद झा जी के शालिक निर्माण करके जानकी मंदिर में जे राजा के जे शालिक चलिए जब वो तोड़ के हटाइल गेली था आंदोलन में, वही जगह पर जब तक महेंद्र राजा के दुर्गानंद जी जानकी मंदिर के कंपाउंड में जे बम प्रहार के लिए वो वही जगह पर दुर्गानंद झा के जानकी जत राजा के शालिक चलिए वही लगाई जाए कका आके मतलब सारा चीज। लेकिन तथाकथित यही कि लोग सब कुछ लोग सब के विरोधाभास के कारण जानकी मंदिर के प्रांगण में आके हो नहीं सकल। और दोसर बेर फिर प्रयास भेल आके दोसर बेर राजेश्वर नेपाली जी के अध्यक्षता में विभिन्न बेर राजनीतिक दल के नेतृत्व से के सहयोग में बहुत सब संकलन भेल राजेश्वर जी तब चलि गेला। ओकर बाद जानकी मंदिर भीतर नहीं दऽ के जानकी मंदिर के पूर्वरिया साइड के जे पार्क से तो वो जब बम प्रहार करले छथिन तो पार्के में बनायल जाए। तो ईटा सीटा सब गिरेलखिन, ईटा सीटा रोड सट फिर भेलिया। फिर जानकी मंदिर मुद्दा मुकदमा दऽ के ओकरा विभिन्न किस्म के पुजारी सुजारी दऽ के ओकरा फिर स्थगित भेलै। दूगो तो वही ई भेलै। तेसर अहाँके जनक चौक के जे पछाड़ी छली पानी टंकी के वही बीच में सेंटर छली वो हुआ जनकपुर में लगायल जाएगा प्रयास कयल गेल छलै, लेकिन वो में सक्सेस यही के तथाकथित कुछ अपने के जनकपुर के डीलिंग करे वाला हमें छी कहे वाला कुछ पात्र सब छै यही कुछ यही के सकारात्मक दृष्टिकोण से हर एक चीज के नहीं देख सके। यहाँ के कहब छनि जे हम जाहि पार्टी के लेल हमर योगदान देलखिन, जाहि पार्टी के लेल जे से वो देलखिन, योगदान की कदर नहीं गेल। नहीं नहीं नहीं, वो उनका लागी भऽ रहल छै। उनका लागी अब अहाँ के जठी में अहाँ के अस्पताल अहाँ के मतलब शुरुआत प्रारंभिक भऽ रहल छै। और दोसर बात वो जठी के जे गेट छै ओकरा तनी विशाल गेट बना कऽ उनका तनी नम्मा खत के अहाँके मतलब मूर्ति राखऽके ओकरो वजह सब डीपीआर सब सब भऽ गेल छै, ओहिमे प्रयास भेल छै। लेकिन बात ये की छै कि कतहु कोनो चीज लोकतंत्र के लागि कयल आदमी के यदि कयल जाइ छै ने, तऽ ओहिके समाज के कुछ नकारात्मक प्रभाव पाड़ऽ वाला माहौल के बिगाड़ि कऽ अहाँके हुअ दिअ नहि चाहै छै। अब जेना मानि लो कि आब सरोज कोइराला के छलियै, सरोज कोइराला के छलियै अगाडि करऽ के, तऽ ओहू समय में विरोध भेलियै। तऽ ये बड़ी विचित्र छै। अब एकरा चीरैत ओहि विरोध के ओकरा मत्थर करैत वा जानकारी करबैत एगो एगो सहमति के आधार पर एकरा मतलब जनकपुर के संदर्भ में एगो मास्टर योजना के तहत सबके तनि संकीर्ण भावना से ऊपर उठि कऽ जे जे योगदान कैले छै, उ योगदान के कमती में आबऽ वाला जेनरेशन यदि याद नहीं करते तऽ ई धरती के लागि कथी ला क्यों करते। डॉक्टर जय बल्लभ दास जनकपुर अंचल अस्पताल खोलल किए, तो ओकर सालिक नहीं छी। राम स्वरूप शाह, राम सागर शाह, अहाँके मतलब सरस्वती हाई स्कूल भेली, अहाँके मतलब राम स्वरूप राम राघव कैंपस भेली, ओकर अहाँ मूर्ति स्थापित नहीं कर सकै छी, विरोधाभास करै छी। अहाँके कोनो यदि समाज सेवी एगो घाट निर्माण कऽ देलकी, ओकर बोर्ड हटा कऽ समाप्त कऽ दै छी, ओहि घाट में दोसर चीज बना दै छी, ओ कीर्ति कथी ला करत पहले में, वो सामाजिक योगदान कथी ला देत। और उस समाज के जे महान पुरुष सब छै, समाज के लोग सब छै, जे विकास निर्माण में जे योगदान देले सब छै, ओकर कृति अहाँ नहीं जब नया जेनरेशन बुझत की अहाँ कोन संस्कार में लजाए चाह रहल छी। कमती में जे जनकपुर के लागि, जनकपुर के हित के लागि, लोकतंत्र के लागि, गणतंत्र के लागि अहाँ के जेकर जे योगदान है, वही योगदान के कदर करत आबऽ वाला जेनरेशन के सिखाबऽ के खातिर तनी उच्च विचार लऽ कऽ कमती में अगाडि बढ़ऽ के चाही। सामाजिक क्षेत्र में हॉस्पिटल के बात करू, अहाँ के मतलब यो, ये अंचल अस्पताल के बात करू, बिल्डिंग सब बनल बात करू, पुलेसा सब बनैले छै, सामाजिक व्यक्ति सब क्रिएट कैले छै। पहिले तो एक के पंचायती व्यवस्था में कहाँ कोनो विकास छलै जनकपुर में, कतहु विकास नहीं छलै। तो ये लऽ कऽ ई बात सबके बुझऽ पड़तै सब गोरा के। अब नया जेनरेशन के बुझल नहीं छै, बहुते चीजो सब नहीं बुझल छै। अहाँके जनकपुर के जते पोखरी छलियै, अहाँके धर्म बांध मिल एरिया में सुनले हमें, धर्म बांध बनाए छलियै, अहाँके जते चार पबनी छलियै ओहिमे से पानी छोड़ाइ छलियै, ओ पानी प्रत्येक पोखरी में घुमैत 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 लास्ट में गंगा सागर, गंगा सागर से अहाँके दक्षिण बरिया साइड से बिसहरा पोखरी में गिरे छलियै, बिसहरा पोखरी से अहाँके मतलब ओमहर अथी में जलाद में गिरे छलियै। आ ये एमहर ई पोखरी गंगा सागर से कोरबरिया दक्षिण बरिया कोनटा से ओकर दीर्घिका शहर में गिरे छलियै, आ दीर्घिका शहर में से अहाँके ओहि साइड से अहाँके जलाद में गिरे छलियै। ओमहर दूधमती से पानी अबै छलियै, पोखरी के पानी विचलन होइ छलियै, घूमै छलियै, तऽ पोखरी अहाँके गन्दा नहि होइ छलियै, साफ सफा छलियै। लेकिन जब आब आदमी सब ओकरा पोखरी के जे देखलक तऽ कूड़ा करकट स्थल बना देले, गन्दा भेल अहाँके फेंक देलक ओही पे। तऽ यही लऽ कऽ ई सब तनी अभाव छै। एकरा एक बाजी बढ़िया से सरिया कऽ सबके सोचि कऽ राजनीतिक आस्था संकीर्ण विचार से ऊपर उठि कऽ जे समाज के लागि जे योगदान देले छै, जनकपुर धाम के सौंदर्य संस्कृतियो तहस नहस नहीं हुए, संपदो सब समाप्त नहीं हुए, तनी ऊपर उठि कऽ यदि कोनो काज भऽ रहल छै ओकरा विरोध के लागि विरोध नहीं करी। अब ओहि हिसाब से सब गोरा सहयोग कऽ के एगो मतलब महान पुरुष के लागि गंगा सागर में जे भऽ रहल छै सेहो कयल जाय। और जनकपुर के संदर्भ में पोखरी मठ मंदिर फुलबाड़ी वन बगीचा के संदर्भ में एगो नगर पालिका से मास्टर प्लान बना कऽ सर्वदलीय बैठक सत्य सामाजिक संघ संस्था अगुआ जनकपुर के लोग जे छी उ बैठ के एगो छलफल कऽ के जनकपुर के निकास दियौ ना। कहियो कोनो जगह के विवाद, कहियो कोनो जगह के विवाद होइए, चारि गोरा गेल एगो के पक्ष में बाजल, चारि गोरा गेल ओकर ओहि पक्ष में बाजल, अहाँके जतऽ बलवारी छै जकर बकार फुटल ओ क्षम्य भऽ गेल। ई सब नहीं होबाके चाही जनकपुर के संदर्भ में। जे छै यथात्मक जनकपुर के उजगार करऽ के लागि लोक अबै छै, लोक हंसै छै, जनकपुर के अवस्था देख के हंसै छै। एहि लऽ कऽ जनकपुर के प्रत्येक नागरिक के सोचऽ पड़तै, जनकपुर के संदर्भ में सोचऽ पड़तै। और जनकपुर के जेना उजगार कयल गेल छै, बैकुंठ धाम है जनकपुर, ओहि हिसाब से नहीं बनाबी तऽ कमती में एको अंश ओकरो मतलब कमती में हमसुन सूर्यात कऽ कऽ ओहि किस्म के माहौल तऽ कमती में हमसुन बनाबे के प्रयास करी। जी हाँ, बहुत बहुत धन्यवाद अपने के। ई छलै तऽ प्रफुल्ल जी जे कहि देने उनके शुरू में परिचय। और अखन हम सब बातचीत केलहुँ हँ स्वर्गीय रामनारायण मिश्र जी के जे अखन शालिक हुनकर निर्माण होबऽ जा रहल छनि भूतनाथ मंदिर के साइड में, पुरवारी गंगा साइड में पुरवारी डिल में, तऽ हिनकर प्रतिक्रिया जे छलनि हँ तऽ ई सब केहन लागल अपने सबके, जैसे अपने सब कमेंट कऽ अवश्य जानकारी करायब। अखन के लिए कार्यक्रम से विदा ले, नमस्कार।